स्वागत है अहाँ सबके ये हमर नवका ब्लॉगमे। तऽ अखन हम दिल्लीमे नहि छी, हम आइए गाँव एलहुँ हँ। आओर जेनाकि अखन टोपी पहिर रहल छी, ओना तऽ ठण्डाके मौसम आबि गेलै, लेकिन ओतेक अखन ठण्डा नहि छै। गामोमे ठीक ठाक मौसम छै, ओना भोरके तऽ बहुत ज्यादा लागि रहल छै। आओर अखन हमरा गाममे भागवत भऽ रहल यऽ सेहो, तऽ भागवतके सेहो अहाँ आवाज सुनैत हेबै, अहाँ सब आवाज अबैत हैत। आओर ई पाछाँ मच्छरदानी छै। तऽ ई जे रूम जे छै, जे रूममे अखन एकटा चीज तऽ बता दी कि अचानक हम गाम एहि दुआरे एलहुँ हँ, आओर अहाँ सब देखतो हेबै कि हमरा चैनलपर ब्लॉग नहि आबि रहल यऽ, तऽ ब्लॉग बनबैके बिल्कुल मन नहि होइ छलै हँ। तऽ गाम अबैके जे कारण छै, गाम हम एहि दुआरे एलहुँ हँ कि हमर नानी, एकटा पोस्टो देखने हेबै जे हम फेसबुकपर डालने छलहुँ, हम अपन माँ सङ्गे फो माँ मतलब नानीके हम माँए कहै छियै बच्चेसँ, तऽ माँ हमर खतम भऽ गेलै। तऽ ताहि दुआरे जे छै से गाम एलियै हँ आओर आइए एलहुँ हँ। आओर टोपी पहिरने छी, तऽ ओना ई टोपी हम ठण्डी मौसम सेहो आबि गेल छै, लेकिन हम केश पूरा कटेने छी, देख रहल छियै, किएकि 3 दिनपर जे छै से कटेने छलियै हँ। 2-3 दिन भऽ गेलै केश कटेना, आओर आइए एलहुँ हँ। तऽ आइ हम अपना गाम एलियै हँ। काल्हि खना आइए जैतियै, लेकिन कोनो कारणवश आइ नहि गेलियै ओतऽ, तऽ काल्हि भोरे भोरे जेबै। आओर फिलहाल हम अपना गाममे छियै, आओर हमरा सङ्गे बैसल यऽ हमर मैयाँ। तऽ हमरा सब दादीके मैयाँ कहै छियै, कतेक आदमी दैयो कहै छथिन। अपना मिथिलामे अपन मैयाँके दैयो कहै छथिन, लेकिन हमसब मैयाँ कहै छियै। केओ केओ दादियो कहै छै, दादी तऽ ओना हिन्दीमे भऽ गेलै, लेकिन हमसब मैयाँके मैयाँ कहै छियै अपन दादीके। तऽ अखन हम एतऽ एतऽ हम आँय दादिए कहै छै, की हेतै? लेकिन मैयाँ कहै छियौ ने बच्चेसँ तोरा। अपना सबमे तऽ मैये कहै छै ने सब। हँ, अपना सबमे कहै छै। मैये कहै छै। तऽ हम एतऽ बैसल छलियै हँ, मैया जतऽ बैसल यऽ ततऽ बैसल छलै, मैया एतऽ बैसल छलै हँ जतऽ हम बैसल छलियै। तऽ हम वीडियो बनबै छलियै, तऽ कहलकै एतऽसँ बढ़िआँ नहि एतौ, तू एतऽ बैस आओर हम एतऽ बैसबो, तहन वीडियो बढ़िआँ एतौ। तऽ फिलहाल मैया सङ्गे मतलब दूटा, आब देखियौ, हमर माँ तऽ खतमे भऽ गेलै, तऽ माँके बहुत ज्यादा मिस करै छी। आब कतेक करै छी हम बता नहि सकै छी अहाँ सबके, ओ बस फील कऽ सकै छी हम, लेकिन हर चीज एक्सप्रेस कऽ नहि सकै छियै, देखा नहि सकै छियै। लेकिन बहुत ज्यादा किछु वीडियोमे माँ छलैयो हमर वीडियोमे, ओतेक ज्यादा माँ सङ्गे वीडियो बनेने नहि छियै। वीडियो ज्यादा हम मैया सङ्गे बनेने छियै, लेकिन किछु वीडियो हमर चैनलपर मैया सङ्गे सेहो छै, सॉरी, माँ सङ्गे सेहो छै। हमर नानी सङ्गे एक दूटा वीडियो बनेने छियै, तऽ बहुत मानै छलै हमरा। खैर, ओहि विषयपर कहियो हम अलगसँ जहिया हम अपना बारेमे किछु बतायब अहाँ सबके, तहिया जरूर पूरा प्रॉपर बतायब। लेकिन एतेक बुझियौ कि हमरा जिन्दगीमे बहुत ज्यादा इम्पोर्टेंस छलै हँ, आ छै, आ रहतै जीवन भरि। तऽ फिलहाल मैया सङ्गे छी, आओर मैया, मैया गे, किछु कहबही? आँय? की कहू रे बाबू, हम तऽ आब मैयाके उमर लगभगमे 100 साल भऽ गेल हेतै ने गे मैया? आँय? 100 साल भऽ गेल हेतौ तोहर? बेसी भेल छै। आ मैया कहै छै 100 साल बेसी भऽ गेल छै। अरे, हम तऽ कहै छियौ, हमर टिपेन भेलौ भूकम्प। तऽ भूकम्प भेलौ, तऽ भूकम्पके 100 साल एखन नहि भेलै हँ। नहि भेलैए। नहि, एकर मतलब तोहर 100 साल नहि भेलौ। एकटा वीडियो जे तोहर मड़बा पर बैसल छली, उपनयनमे जे आयल छलियौ, तऽ मड़बा पर नहि बैसल छली तू? हँ। तऽ तू कहने छली भूकम्पमे तू 2-3 सालके छली हँ। दू के। 2 सालके, तऽ ओहि पूरे पूरे 2 साल। 2 सालके छली ने तू? तऽ ओ वला जे वीडियो हम डालने छलियै ने, तऽ बहुत एहन लोकसभ जे पुरना जमानाके छथिन या जिनका बुझल छै भूकम्पके बारेमे, तऽ ओसभ कहै छथुन जे तू 94 सालके छी। तऽ सएह हेतै पक्का, किया केओ नहि कहै छै जे हम भूकम्पमे छी, हमरा बुझल यऽ। तहन तऽ 100 साल नहि भेलौ, किएकि हमरा तऽ पहिले टिपेन बनै नहि छलियै। तऽ तैँ हम कहै छियै भाय, भूकम्पके जोड़ि ली जाइए 2 तऽ साल। तहन 100 साल तोरा नहि भेलौ, किएकि पुरना तोरा सबके तऽ टिप्पनि नहि बनै छलौ, तोरा सबके तऽ पतो नहि हेतौ जे कहिया जनमल ही, सेहो नहि बुझल हेतौ। जनमल रहै से तऽ कहै छियौ। माघ महीना रहै। पूरा माघ। तऽ माघ महीना कोन भेलै? जनवरी, फरवरी, कोन भेलै? अथी रौ, तिला संक्रान्ति कथीमे होइ छै? जनवरी फरवरी सबमे, फरवरीमे होइ छै शायद। नहि, फरवरीमे। तऽ फरवरीमे चुड़लाइ वला पाबनि ने, तिला संक्रान्ति रे? जनवरी। अच्छा, जनवरी, 14 जनवरी या एहने सन किछु होइ छै। हँ। अच्छा। से उएह आयल छै जे छल 1341 सालमे से। अरे, तऽ ओ तऽ भूकम्प ने भेल छलै। तोहर जन्म कहिया हमर भेल? जन्म जन्म भेल यऽ उएह 2 साल एहिसँ पहिले, पूर्णिमा, निज पूर्णिमा दिनका। माघक तहन तू पूर्णिमा। 100 सालके नहि भेलियै। हँ, तऽ ओ पूर्णिमा दिन हमर जन्म छै आ 2 सालक बाद ओ भूकम्प भेलै। तऽ ओहिमे छै 1341 सालमे हैत उपद्रव भारी। माघ अमावस्या सोम दिवसमे आयल जल भारी बहुत, धरती फाटि फाटि कऽ दमकारा पानिके छोड़े। तहन छोड़ि छोड़ि भऽ गेलै। तोरा याद नहि तऽ तू तऽ 2 सालके 2 छलही। साल हमरा तऽ एहि पर माय नेने रहै, मूड़ी गोतने रही। कहै जे यऽ से कहै छी जे डरसँ चिचिया गेल तऽ एना झाँपि देलकै। तोहर माय? हँ, तेँ बुझल छै। तऽ 2 सालक बच्चाके कतहु ना। नहि मन हेतै। नहि बुझल हेतै। बुझलियै? तऽ हम आबि गेल छी गाम एखन। तऽ काल्हिखना जेबै ओतऽ मामा गाम जेबै भोरे भोरे। आइए जैतियै, नहि गेलियै। आओर एखन कनि दिन रहबै गाममे। एखन तऽ 4-5 दिन तऽ उम्हरे रहबै। सभटा काज सब छै, बहुत काज छै। आओर वीडियो तऽ बहुत दिनसँ बिल्कुल मन नहि छलै, आइयो नहि मन छलै। कनि मैयासँ बात केलियै तऽ मोन कनि हल्लुक भेल। आओर फिलहाल अपन माँके, मतलब नानीके बहुत ज्यादा मिस करै छियै हमसभ। आओर चलू, वीडियो जे छै से आब बनेनाइ शुरू करबै। एहिना समय छियै, समय एहिना चलैत रहै छै, सएह सोचि रहल छियै। आओर अहाँसभ, उम्मीद यऽ कि अहाँसभ नीक हेबै, बढ़िआँ हैब। आओर मैया सङ्गे वीडियो हम बनेबै। किछु दिन रहबै तऽ मैया सङ्गे वीडियो बनेबे करबै। तऽ चलू, अहाँसभ जे छै से वीडियोमे खास किछु तऽ देखेलहुँ नहि, बस वएह छै। तऽ बाँकी काल्हिखना हम अपन घर सब सेहो देखायब अहाँ सबके। ओना पिछला बेर आयल छलियै तऽ देखेने छलहुँ हँ। तऽ चलू, फिलहाल अहाँसभ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ अगर वीडियो पर देखै छियै तऽ। आओर चैनलके सब्सक्राइब वीडियोके कऽ लियौ अहाँ, चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ यूट्यूबपर। आओर फेसबुकपर अगर देखैत हेबै तऽ चैनलके फॉलो कऽ लियौ आओर पेजके ज्यादासँ ज्यादा लाइक करियौ आओर शेयर करियौ। तऽ चलू, आब अहाँसभ हम मिलब अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे। एकटा चीज बता दी कि हम आइ आयल छलहुँ जे हमर ट्रेन 8 घण्टा लेट छलै। बिहारके ट्रेन एतेक लेट होइ छै, की बताबी, 8 घण्टा लेट छलै। मॉर्निंगमे 6:45 बजे हमरा गामेमे ट्रेन रुकै छै। दिल्लीसँ जे चलै छै आनन्द विहारसँ, तऽ गामेमे रुकै छै। तऽ 6:45 बजे मॉर्निंगमे रुकैके टाइम छलै हँ, तऽ ओ अहाँके 2-2:15 बजे दुपहरमे एलै हँ। तऽ बहुत ज्यादा ट्रेन लेट छलै, बिल्कुल बोर भऽ गेलहुँ हँ। आओर एतेक गन्दगी छलै ट्रेनमे, बता नहि सकै छी। पानि, बहुत सारा दिक्कत छलै। तऽ बिहारके ट्रेनमे बहुत ज्यादा, अपना सबके जे ट्रेन अबैए तऽ बहुत ज्यादा प्रॉब्लम रहै छै। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलब हम अगिला ब्लॉगमे।